रे बाबू, दूटा बेटा हमरो छै। मैथिली में छोट एकटा है। दूटा बेटा हमरो छै, देश विदेश में कमाइ छै। एकटा जे इंजीनियर बनलै, ओ कनिया संगे कतऽ रहै छै? एकटा की कर, रुक, हम कनि बौआ लग फोन करै छी। हेलो बौआ, हम बम्बई आयल छियै, तू अमेरिका में छह। की कहिया राजेश बौआ, तोहर तऽ बड़का भाई फूल छह, कखनो फोन करे। की कहिया, बूढ़ भऽ गेलहुँ, एकटा के बात बतौल नहि किछु खायल होइया। बूढ़ी सेहो पछिला मासमे गुजरि गेलखुन, आ ओकरा लेल पूरा सभाके भोज सब करू, लेकिन बड़का बेटा हमर नहि यऽ, बड़ दुख भऽ। हेलो, रखै छै बौआ, रखिया, नहि सुनै छ? रखै छियै, राखू राखू। अरे बाबू यौ, सुनलहुँ हेँ ललित झा जी आ नीलेश चौधरी मिलके समाजक बच्चाके पढ़बै लिखबै छै, आ नीतीश कुमार जी सेहो एकटा कानून देलखिन हँ जे माय बापके नहि देखभाल करतै ओ बच्चाके जेल थपै। बाबू, कनि देर बैस जाउ। अहाँ सबके कहै छी, दूटा बेटाके हमहूँ भेजने छलियै करियर गाइडेंसमे, आ दुनू सीख लिख कऽ पढ़ि कऽ एगो इंजीनियर बनलै आ एगो बड़का भारी डॉक्टर बनलै, डॉक्टर। ओ दुनू बाबू कहाँ छी? अहाँ सब के खोजल हम ओतऽ तक गेल छी। हेलो बाबू, अच्छा शंकर बाबू छी। बड़ा छी, आशीर्वाद अछि। हमर दूटा बेटा दुनू नालायक भऽ गेल, की कहू। चल चल ले, खसि पड़त ई बुढ़वा, हमरा ठकैया। हाँ हाँ हाँ, हम एतऽ से सब आदमी देखाइ छै। आउ आगू। ए बाबू, हे गोर लगै छी अहाँ सबके। ककरो कहबै ने, फटलाहा कुर्ता पहिर कऽ हम चलि एलहुँ, बुझलियै? हमर बेटा दूटा बड़ पैघ आदमी छै, एगो डॉक्टर छै आ एगो इंजीनियर छै। अहाँ सब देखलियै? बौआ, बौआ यौ, चलू। हे देखबै तऽ कनि कहि देबै जे बूढ़ पुरान भऽ गेलहुँ आ पछिले माघमे बूढ़ी सेहो चलि गेल। दुनिया जाइ छी हे, कनि हमर दुनू बच्चा एतै तऽ कनि देख लेबै, समझा देब हुनका। ओ बाबू, ठीक ठीक। राजेश, राजेश, सुन। डॉक्टर 4000 गाड़ी किसकी है, जरा इनसे हेलो। डॉक्टर 4000 गाड़ी। राजेश, ये क्या है? हाँ भैया। ये बाबूजी को क्या पकड़ा गई क्या? हाँ? हम लोग क्या अरे ऐसे ही यहाँ पे पहुंचे? हम लोगों ने वो मानता हूँ कि ठीक है, उन्होंने पढ़ाया लिखा, हर बाप का कर्तव्य होता है कि अपने बच्चे को पढ़ाया लिखा है। इसका मतलब क्या हम अपने बिजनेस, कारोबार, अपनी दुनियादारी सब कुछ कर रहे हैं? हमें भी अपनी स्टेटस का ख्याल करो। बड़ी मुश्किल से गरीबी से लेकर के हम यहाँ तक पहुंचे हैं, इसका मतलब ये नहीं। अरे मरना तो सबको है, कौन नहीं मरता है? मैं मानता हूँ उन्होंने पढ़ाया लिखाया सब कुछ किया, लेकिन अपना कुछ स्टेटस भी होता है राजेश, जब तुम सोचो। भैया, अहाँ तऽ अबिते तते बाजऽ लगलहुँ, हम गोरो लगेनाइ बिसरि गेलहुँ। गोर लागै छी भैया। भैया, किछु संस्कार सेहो होइ छै। माय बाप बच्चा में बड़ा कठिन से अपना सबके पढ़ेने छलै। यादे बम्बई में अपने सब एक बेर गेल रहियै, मैथिली सेवा संस्था के प्रोग्राम रहे, करियर गाइडेंस कहै छै, बुझल है? याद है कि बिसरि गेलियै? अहाँ तऽ शायद भाषो बिसरि गेलहुँ भैया। I know very well what I have to do. This is not mean that सोचिए कि तू बुझी तो पागल जकाँ कहै छै। अरे कतऽसँ आइ अरमान हुनकर छै तऽ हमरो अरमान है, हमरो बच्चा है, हमर बच्चा जायत अछि मरनाइ अमेरिका में रहने वाला की स्टेटस छौ? अरे बूढ़ आदमी जे बोले छै रहि जाइ छै अपन सब। अरे बड़ी मुश्किल से जगह पर पहुंचलो है। हम मानै छियै के बाप के अपन नहि करै छै, अपन बच्चा के के नहि पढ़बै लिखबै छै? एकर की मतलब भैया? अपन बूढ़ बाप के गांव में मरल छोड़ दिए कि हम सब सब्जी नहीं ना रह? कि हम सब एक दिन दूर नहीं है भैया। देखू हम सब जरूर आई अमेरिका चलि गेलहुँ हेँ, लेकिन एहि बूढ़ बाप ही पढ़ा कऽ हमरा सबके भेजलक। एहि दिन के अहाँ मत बिसरू। आइ अहाँ मर्सडीज से चलै छी, चश्मा सूट बूट लगबै छी, लेकिन ओहि गरीब बूढ़ बाप के बारे में सोचियौ जे अहाँके पल पल अपन सब किछु समर्पित कऽ कऽ एहि लायक बनेलक, आ अहाँ ओहि बाप के छोड़ऽ चाहै छी। अरे चुप, प्रवचन नहीं दे। सुन, गाम जे पछला बेर में मैं मर गेलै, हम तो नहीं पहुंचलहुं। 10 गामक जवार के रहिए कि नहीं के रहिए, पूरा इलाका के कर देबै, पाइ से खरीद लेबै, इज्जत पाइ से भेटै छै, पाइ से। बाप नहीं भेटत भैया, पाइ से समाज खरीद लेबै, रसगुल्ला के भोज कऽ देबै, पूरा समाज जय जयकार कऽ देत, लेकिन बाप नहीं भेटत। मां मर गेल रहा, हम तो समय पर नहीं पहुंचल रही। तो हमार बात नहीं सुनना, हमरा बात पहुंचत नहीं। हमरा एखन मीटिंग में जाके फादर डे के सेलिब्रेशन करे के हमरा तैयारी करे के पूरा जतेक not जतेक एहिठमा एनआरआई छी सब हमरा भरोसे एहिठमा छै। हम सोशल वर्क में छी, हम की एक मुंह देखेबै जे मैं बाप के मालिक नहीं, वहां चला गया, आप लोग को छोड़ करके। हमरा स्टेटस बहुत प्यारा है, तोरा जगह अच्छा कर, हम नहीं जा सके, तुम जा। तो भैया फिर हम कह दै छी, जिंदगी ना मिलेगा दोबारा, बहुत पछताब अहाँ। हम फिर पुनः आबि रहल छी। प्रेम बाबू कहले जे दुनू बच्चा के हम पकड़ि कऽ रखने छी, देखलियै प्रेम बाबू? माइक दे तही लऽ कऽ हम चलै छी। जे केओ पार करै छथिन लऽ ली। हमरा किछु किछु बतेलक हँ प्रेम बाबू। पार करै छै हटाबियौ। प्रेम बाबू हमरा किछु किछु बतेलक हँ तऽ तू बड़का बेटा के निकहा मोबाइल देने रहत पढ़ल में, तैं ओ अंगुरी लगबैत लगबैत ओकर टाइम पास मोबाइल में भऽ गेलै, तऽ ओकरा अन्दर ज्ञान कनि कम भेलै। आ छोटका बेटा के ई देने रहत ने, तैं बच्चा के ज्ञान बढ़िआँ भेलै। यौ प्रेम बाबू, सब बौआ सबके हम कहै छी, एहन वाला अंगुरी घुमबा वाला मोबाइल पढ़ल काल में नहीं यूज करू, बुझलियै? अगर किछु इंटरनेट पर अहाँ सबके ताके के हुए तो पापा मम्मी के लैपटॉप कंप्यूटर कहियो देबऽ के लेल, लेकिन स्कूल कॉलेज में अगर जरूरत रहे तो कॉन्टेक्ट करऽ के लेल एहने छोट मोबाइल लऽ के रखू, बुझलियै? जे बच्चा फोन पर घर पर आबै। तैं हम दुनू बच्चा के बजा रहल छी। बौआ आब राजेश बाबू, अहीं तऽ छी हमर देख। पछिलो महीना में ई बेटा 1100 रुपया भेज देने, वएह से ई लड़का मोबाइल, आ बड़का जे से 1 रुपया नहीं भेजत, ओ कनिया संगे परेशान। ताहि दुआरे राम बाबू झा के एगो प्रोग्राम देखलहुँ, ओ गीत गबैत रहथिन, घरे वाली भेले पहलवान कोनो दिन कटबै भाग, हुनका लोगों में हम झुझुआन कोनो दिन कटबै। बुढ़बो सबके कखनो काल ऑर्केस्ट्रा में मन होइ छै तऽ आगाँ मे बैस कऽ देख लै छै। तैं अहाँ सब बुरा नहि मानबै। बौआ लऽ जीबू, जीबैत रहू, जीबैत रहू, जीबैत रहू। बड़का बौआ तोरा सबके भेजल यऽ बम्बई, जीबैत रह, जीबैत रह, कनिया के साया सीबैत रह। तोरा सबके भेजल यऽ बम्बई में मैथिली समाज के तरफ से मीरा रोड में एगो प्रोग्राम होइ छै करियर गाइडेंस में, सीखू पढ़ू इंजीनियर बनू डॉक्टर बनू, दुनू तऽ बनलहुँ, संगे संगे संस्कार सेहो सीखू। बड़का बड़का लोक सब आयल छथिन, कमल सेठ जी आयल छथिन, नहला सोभा। कहू भैया नहीं आबै छलथि हेँ, बहुत मना केला के बाद बहुत किछु करै छलथि जे हम नहीं जायब, और ओहिठाम ई फादर्स डे मनबै छलथि हेँ, बुझलहुँ? एहि दुआरे तऽ तोरा मजबूत कनिया भेटलै, हिनका सुखायल भेटलै। बाबू देखू अब अहाँ जे करू, भैया आबि गेला हँ, हम नहीं चाहब जे अहाँ my वाला हाल हुए, भले हम सब 7 गाँव 10 गाँव जवार कऽ देबै, लेकिन हम अहाँके ना तरफ तरफ कऽ नहीं मरऽ देब बाबू। नहीं बौआ, जो भैया अहाँ बाबू के लेल किछु करियौ। एक काम कर ना बौआ, एहि बेर जे छै ने दुर्गा पूजा में सब आदमी गाँव आबऽ, खस्सी ओहिठाम चढ़ाए के बुद्धि भगवान की दे। नहीं कर, नहीं कर, नहीं कर, बौआ जी। एहि बेर हम बहुत गलती काज केलहुँ, एहि भाई आब दुनिया के चकाचौंध में हम बिगड़ि गेलहुँ, अपन संस्कार होइ छै हमरा केना पढ़ेलहुँ। नहीं नहीं बौआ, की लेकिन करबै? हम बहुत गलती काज केलहुँ। जे अहाँ सबके कहि रहल छी ई गलती अहाँ नहि करब। हमर माय मरि गेल रहै, हम एहि स्टेटस के कारण आबि गेलहुँ और आइ हम के लाले देर होइ छै, दुरुस्त होइ छै। आइ बुद्धि आबि गेल ने। ई सब कृपा छै मैथिली समाज सेवा संस्था के, जे बच्चा के कैरियर गाइडेंस रखै छै। ओहिमे लिखऽ पढ़ऽ से लऽ कऽ परिवार संस्कार सब सिखबै छै। तैं हम सब बच्चा के कहलहुँ जे कनिक मोबाइल कम यूज करू, तऽ बड़ा जुगक जमाना खराब छै। कंप्यूटर चलू। लास्ट में हम एकटा मैसेज दऽ दियै। जी। इंजीनियर बनू, डॉक्टर बनू, बैरिस्टर बनू, अमेरिका जाओ, जापान जाओ, जर्मनी जाओ, लेकिन जरूर एक बेर अपन my बाप के जरूर याद राखू। ई हमर लास्ट संदेश है। करियर गाइडेंस में तो सब सर्विस का कहबे के लिए था। बूढ़ my बाप के कहियो तड़पैत नहीं छोड़ब, चाहे बम्बई हो या दरभंगा हो, मधुबनी हो। हम सब बहुत आगा बढ़ि गेल छी, हमर समाज बहुत आगा बढ़ि रहल है। हम यह चाहब जे my बाप के हरदम याद राखी। एक छोट सन हास्य व्यंग जकाँ हम सब एकरा प्रस्तुत केलहुँ, संजय जी, फूल जी, राजेश जी, लेकिन समाज के सेहो एकटा ई मैसेज छै एहि नाटक के थ्रू जे my बाप के नहीं बिसरू, जहाँ कतबो आगा बढ़ि जाओ। जय मैथिली, जय मिथिला।